लगे जे खसि पड़तै थोड़ा कभी की कोन बेमारी धन छै रे चटना वाला अभी एक डेग लड़ै छै फटफट अन्हा देहमे करती शक नहि जेना लगैया डाँड़ दुखैया 5 साल पार्टनरोके नहि देखै छियै घर तऽ इएह छै कतऽ रहै पार्टनर यौ। हाँ या बाप रे बाप चिन्हो नहि आबै छै यौ। बड़ा समस्या की भेल देखै नहि छियै हमर दशा। अरे महा एकदम लटि गेलियै यौ मुँह कान सुखा गेल केना केना भए गेलियै। ओ तऽ हम एतने जाइ छियै ताकै छियै अङ्गना दिसन छै पार्टनर बहुते दिनसँ नहि भेटलै ओ चिन्हमे नहि आबि रहल छै जे अहीं रामखेलौन पार्टनर छी। केना चिन्हबै चिन्हैवला रहलै स्थिति हमरा। की भेल कुछो भेल से जर तर लगैया? कुछो नहि भेल छै खाइ छियै पियै छियै नीके छै सब। तब फेर देहेके थाह नहि पाबै छियै। देहके कथी लए नहि थाह पाबै छी? कोनो चीजके जेना थाहे नहि पाबै छियै देहमे शक्तिके जेना खाइत नहि रुचि जगै छै तबो खाइत रहै छियै। आब तऽ दुनू टा की कहब छोड़ि दियौ बात। की भेल कहू ने कहू ने यौ। देखियौ तऽ हमरो शरीर से तऽ अपनो आरके नंगटिया साथी रहियै। कहू तऽ संग संग स्कूल कॉलेज जाइ छलियै कहू केहन रहियै इएह रहै हमर देह। से तऽ महान लटि गेलियै यौ भेल की से हमरा से अखनी ओते खटै जे कथी लए यौ एकटा जन कए कऽ धए देबै धान काटतै से नहि यऽ नहि खटै हमर घरवाली बाप रे बाप असगरे सोह नहि जाइ छै आ हमरा नहि भिड़ा दै छै नहि हम खेत तेत नहि जाइ छियै देखै छियै ने अखन चौक दिसन जाइ छलियै टेंट मारने छी तऽ चौक दिसन जाइ छलियै हमरा नहि रहै जे मतलब ओते घरवाली में लेकिन यहाँ जिता गेलियै पास। की भेल अहाँके की भेल से तब की कहब यौ घर के बात अभी यहाँ छियै ओना तऽ शरम होइ छै बजैत बजऽ पड़तै घर के बात की कहब। कथी भेल से यौ पहिलुकबा तऽ पहिलुकबा बाजार वाली यऽ ने हमर। हाँ तऽ केहन नीक यऽ तू कामो करे धंधा करे ठीके यऽ काम धंधा करै छै अपना जे लहाय सोनै छै से लता कपड़ा हम अहाँ कहियो ये जीवन से कोनो जीवन छै यौ। चलू तऽ अपना से कहबै की हमरो के तऽ एहन घरवाली रहतै ने चीर के सुखै ले नहीं यहाँ बड़ मुँह के जोर छै हमर घरवाली बड़ी मुँह के जोर। एकटा बात कहू तऽ खुटे वाला पर डिरियाइ से बात अंदाज करै छै। हाँ जी बुझै छी। अहाँ जे छियै से एकदम नॉर्मल। कहियो हमरा देखलियै ककरो से कहा कहीं झगड़ा है बचपने ककरो से नहीं करू लेकिन घरवाली कहते जो कपड़ा खींचला जो खेत जो ई कर ऊ कर गलती हमरे से पार्टनर बुझलियै ने एलै ने शुरुआते में ओकरा देह में मिला लेलियै जएह कहै सएह करी अखनी नहि गुदानै छै। बाप रे बाप यौ अहाँ तऽ सुखि गेलियै जो पूरा जना चौकटि गेलियै देखै नहि छी चौआ बैठल जाइ छै कोइ दिन के मालिक छै खतम भए जाइ। एते टेंशन बगबै तऽ सही में मरि जेबै। नहि राति के सुतल कल होइए नहि दिन के कल होइ छै कतऽ अखनी एलियै हैया बात से एलियै धान काटि के झमा के बैठल अखनी खेत से आबै खेत से हँसुआ तसुआ ओतै छै नहि कोइ जलखैयो कलौआ लए के नहि जायवला। बाप धीरे के जीवन लेकिन अहाँ एक भर गेलियै दूटा कोला काटि धीरे के जीवन अहाँके लेकिन आ ई सब घर में लहाइत हेतै कोइ कोइ टांग घसैत हेतै कोइ तेल सिंगार ये सारे लिपस्टिक चिपस्टिक 10 दिन के लेल छोड़िए दियौ ने घर से हा छोड़िए दियौ। कतौ जाइयो दै छै हमरा यऽ कतौ नहि जा कतौ नहि जा दै। कहलियै ओहि तऽ पंजाब गेल छलै ने दीक्षा आरके कहलियै चलि जेबै नहि जा नहिए जा देलक। बुढ़वा छै ने बुढ़बो के नहि गुदानी बुढ़वा तऽ जानि कऽ जब अहाँके नहि गुदानै तऽ बुढ़वा के गुदान जेनाकि ससुर छियै कुछो छै ससुर छी कहलकै बात राखै छी लगल उठै छै। अहाँके जे टेंशन देखै छी तऽ हमरो टेंशन हेले करैया हमरो घरवाली बाप रे एते तपस्या केने रहियै पार्टनर तपस्या केने रहियै तुलसी में जल डालने हमरा ले ले चुप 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 अपना से हम कहियै नहि बजऽ दे। हैं ए किया ने बजऽ देतै यौ हकर बिकर कानै छै ठोर में देखै छियै 7 तक पहिले पड़ल छै ये सब अंगना में मारी छै कम जे मरि जेतै दोसर तेसर कए लेबै। मुँह सुखि गेलै लिपि अथी लगा लियै से फेरन लवली लगा लियै से नहि लगे नहि लगेबै नहि लेहन कए दिन से नहि लेहन छै 3 दिन आ भेलै। अरे तोरी के 3 दिने से नहि लेहन जट कपार बाप रे बाप देखी धुइयाँ उड़िया छै धान के रूसी ढुकल छै सब। ठीक है बात केना हमर जीवन जेतै। आ तब कतौ से आयत तऽ लोग नहि कहत नहि कतौ ठाढ़े मारै छै राम बाण करा जात बाप रे मानऽ पड़त लेकिन जुलुम तरीका यौ नहीं जीवे हो बेसी दिन बुढ़बा से पहिने मरबे लेकिन बैठू बानर कनी बैठू ने यहाँ आर के रहै छी ये ऐसा की करते कथी कान पाकै छै हां कहाँ कुछो कहै छी काम काटे छै ने सुन लिया हां लिए कपड़ा आ जाओ तो ई के छी जा जल्दी उठू जाइ छियै ई छियै के से अखन लाज शरम है सकत ती हां घर वाली छी ने है ई से नहीं छी बाजार वाली लव की छियै के कहै छै सर केना छी चलिए ने त उठू जल्दी ऊ की भेल से दोसर के लिए पार्टनर छै लिए जल्दी लिया ना अरे लाज विचार है छै अहूँ केना के ओकरा कपड़ा ले खेत से लेलकै या ताना या साड़ी या साया बेलोज देलकै गंद की करते थे हां बाप रे बाप ओने काल से आता 4 दिन से ओकर ठेला देख रहल छियै ओने घोसिया छै ओने घोसिया दे छै हमरा नहि देखै छी ए काहे छै कपड़ा खींचै लए नहि देखै छियै यहाँ ना नहि रुकू ना आबै छी मुंह के ना कहते धीरिक जीवन लेकिन अहूँ दू दूटा बाल लेकिन कोई ना कहते कथि धीरिक जीवन कन कन करिया न कन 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 संगे साथी छियै नंगोटिया यार छियै नंगोटिया यार नहि कहबै केकरा कहबै ए हम घर वाली हमर घर में ना आबू अहाँ कहलो नहि लेबै हम ए नहि लेबै हम नहि हेतै ओते कनी काची के साबुन देतो पेप्टी आ उजर नहि हेतै वहू लए कहते लाब के चल चल ले पकड़ फड़ा का दिल मानली मार करे की छो ना मार ना करे निकलो ना चल ले साबुन कहाँ देली लबका दे ना जात ने छै जब खींचला हम मोबाइल पर साबुन जो उजर नहि हेतै तऽ वहू लए कथि ले उजर नहि यो यो सरकार सब ए हमर घर के मामला के अहाँ न बैठू नहीं नहीं घरे के मामला के बात हम की बात ओकरा नहीं छै बहुरिया ना सुनू त ई या बोर्ड के जनी जाइ छै एको दिन मुंह में जवाब दे हां केरा छी नै छै नहीं ई हमर पार्टनर छै राम खेलन अगर के छी अहाँ सब दुनू कनिया छ कनिया कनिया के बियाह कनिया छै बियाह आ यदि मर जाए तब ककर कनिया हां निचेन से रहबे हाथ उठा रहबे निचेन से दुनू टा जब घरे वाला सुनू ना जब घरे वाला लाज ना भला दुई दुटा बकिया खाता आ देखो सुनल ना निक ना ये पता चल लग ना कर लग जाय छै आब धान काटै छै फेरिया लगल जे कई कहर के लिए एकटा दवाई शिवराम कथि दवाई ई सब खा खा त जना अथी भए गेलियै हां त पानि ना भर हां चल जात रहू ना 1.5 सेर मांस लाबै छै सुनू ना दीदी ना गोटे गोटे ना हाथ ना 1.5 सेर मांस में गोटे आधा लोई हमरे जात नहीं जात हां जा है ना त दुनू चपूत दे चले के निकल जा रामो न करै छै एकोटा हां बाप रे बाप माना परत लगी ना ना कथि ना मान कथि ना मान माना परत लगी पाना आ ऊ यदि मर जाए तब कत रहबै निचान से रहबै जा पाना ए घर में रहबै कमाबै पाना रो जेतै ओने का देख दो जा पकड़ जाइ छियै चल जा ए पकड़ जा ना ओटा खसुआ के हम लेबै ना नहीं जीवे पार्टनर ले ए ओने नहीं जोथा ए कते नहीं जा सकत छ कत कहां से आबि दुनू टा ओने चाची तो कपड़ा है ओने कपड़ा हां बिगाड़ देना छै ओकरा हां हां बिगाड़ नो हमरो के नै छै घरवाली खसुआ चली के आब न दियो सुनू ना चली के निकल हमरो घरवाली खेत में धान काटे तू बाहर कैसे गेली के निकल पाना ई सुना छै कहां सुना छै कहां ई छोटकी छी हां क्या गला वाला का गेल में त ई दुनू टा सड़हा मत उपाड़ा खत्म छै खत्म राखू छोड़ू त हेबे करते ना दीदा बकर दे ना हाथ हमरा लगे छै दुनू सड़हा में उपाड़ा खत्म छै हां खत्म राखू छोड़ू अयो पार्टनर रहू जाइ छियै पार्टनरे दिसन एक दे ओना नै जा सकत छी ए पोखरि जाइ छी ए निकल के हां जब तू काम करता है बेसी झाड़ू की जना अपन घर वाला के फिटे फिटे ना करो तना की टोल समाज के खराब नहीं करू की हां घर वाला के नुआ खींचल दै छै ब्लाउज खींचल दै छै चल छोड़ दे रुक ना दीदी काल्हि आबै छी अहाँ सबके तकर बाद दूटा बो करे के एहन क्षमता के क्षमता छै 10 टा करे के त क्षमता संपत्ति छै ओते 15 टा करे के त खिचबो त राखना हां जाओ ना बेसी कर राखना नहीं य त अनेरे खा खा ई सड़हा बनि गेल छै हां सीते सड़हा बन छै अपन कमा खा जाओ जाओ चलिए या चलिए नहीं छोड़ते हमारे सुटल जाइ छी जाओ जाओ चल गए चल बुझा गेल अहाँ सब बुझा नहीं गेलै आ दिन से ना आबि सकैत छी चल हमरा माँ बाप चल।